जनताका सवाल जनताका प्रतिनिधिलाई, जनताका हुनेवाला प्रतिनिधिसँग मनोज झा मुक्तिको वार्ता। चुनावी संग्राम, चुनावी संग्राम मात्र मनोज झा मुक्ति यूट्यूब चैनल। नमस्कार, हार्दिक स्वागत आयवादन कार्यक्रम चुनावी संग्राम में। दर्शक महानुभाव, हम सब कनि दिनसँ जे एहि देशमे चुनावके माध्यमसँ लोकतांत्रिक महापर्व आयल छै, ताहि महापर्वमे चुनावी संग्राम शुरू केने छी। जनप्रतिनिधि बनऽ चाहनिहार सबके की विजन छनि, किया हुनकर उम्मीदवारी भेलनि, ताहि विषय पर हमरा सबके बातचीत रहैए। हम मनोज झा मुक्ति यूट्यूब चैनल पर अपने सब एकरा देख सकै छी, आन विभिन्न मीडियामे सेहो एकरा देख सकै छी। आइ हमरा सबके बीचमे छथि महोत्तरी क्षेत्र नंबर 3सँ प्रतिनिधि सभा सदस्यके लेल स्वतंत्र उम्मीदवार मछरी छापसँ छथि राम आधार कापर जी। जो आउ आजुक कार्यक्रम हमसब शुरू करै छी। अपने सबके कहबे केलहुँ कि हमरा सबके अतिथि छथि राम आधार कापर जी, प्रतिनिधि सभा सदस्य महोत्तरी क्षेत्र नंबर 3 के स्वतंत्र उम्मीदवार माछ छाप लऽ कऽ आयल छथि। रामधार जी, अपने के हार्दिक स्वागत है कार्यक्रम में। मनोज जी धन्यवाद। की हाल चाल है? ठीक है। चुनावी संग्राम में भिड़ंत में चलि आयल छी। हाँ, चुनावी प्रतिस्पर्धा तऽ है और चुनावी प्रतिस्पर्धा में हमहूँ उम्मीदवार छी। महोत्तरी क्षेत्र नंबर 3 के अहाँ हरेक टोलसँ हरेक रास्तासँ वाकिफ छी, एतऽके समस्या की छै? देखियौ, महोत्तरी 3 के समस्या से बड़का बात है जे ई निर्वाचन जे होबऽ जा रहल है, ई एकटा राष्ट्रीय पर्व है और जनता अपन प्रतिनिधि चुनै छै, जे प्रतिनिधि एहिठामके समाजके सम्मानके रक्षा, समाजके सुरक्षाके रक्षा और एहि समाजके विकासके बात होइ छै। अहाँ हम बार बार करै छी जे विकास एकटा सामाजिक विकास होइ छै, एकटा नि इंफ्रास्ट्रक्चर विकास होइ छै। ई सब जिम्मेवारी जनप्रतिनिधिके जिम्मा होइ छै, ओकरा नेतृत्वमे होइ छै। तऽ महोत्तरी क्षेत्र नंबर 3 के जे समस्या है, महोत्तरी के जे ई एहि क्षेत्र के जे अवस्था है, समाज के जे चाहना है, ताहिमे हमरा बुझाइए जे विगत में जे प्रतिनिधि सब भेला, जीत के गेला, जनता के साथ एतबे बात केलथिन जाहिसँ ओ चुनाव जीत सकै छथि। वास्तवमे एहिठाम जनताके अपेक्षा कुछ नहि पूरा भेलै, विकासके कोनो बात नहि भेलै, समाज परिवर्तनके कोनो बात नहि भेलै, झूठेके बात सब कऽ कऽ चुनाव जीत जेनाइ। आ वास्तवमे अभीके जे दौर है, अभीके जे माहौल है, समाज विकासमे रमाय चाहै छै। समाज बड़ा अभीके समाज अहाँके कनिका खुलापन समाज है, खुलापन समाजके ई IT के दुनिया है, तऽ सब देख रहल है जे महोत्तरी 3 नंबर क्षेत्र कहाँ है और एहि देशमे औरो क्षेत्र सब कहाँ है। तऽ दोसर क्षेत्र सबके बारेमे तुलना करबै तऽ विकासके क्षेत्रमे ई क्षेत्र अपना सबके क्षेत्र बहुते पछाड़ी है। हमरा बुझायल एहिके नेतृत्व हमरा करऽ पड़तै और हम विकास बुझने छियै, एहिठाम समुदायके समस्या की है से बुझने छियै, एकर समाधान की है से बुझने छियै। हमरा ई बुझिकऽ हम हमरा बुझाइए जे एहिके विकास हमरासँ सम्भव है, ताहि लऽ कऽ हम उम्मीदवारी देने छी। एकटा बात अपनेके बारेमे जे बाजारमे टीका टिप्पणी भऽ रहल छै कि रामाधार जी कोनो एकटा पार्टीमे स्थिर नहि रहै छथिन, एहिसँ पहिने एमालेमे छलखिन, ओहिसँ पहिने दोसर पार्टीमे, एहिबेर स्वतंत्रसँ चुनाव किया लड़ि गेलियै? देखियौ, एकटा नि रामाधार कापर एहन लोक है जे लोक राजनीति परिवर्तन करै छै तऽ कोनो राजनीति दलसँ बहुते फायदा लऽ लै छै, पद लऽ लै छै आ ओहिमे सँ बादमे भागि जाइ छै। हम निश्चित रूपमे हम परिवर्तनकारी छी, हमरामे मने एकटा नि एहन है जे हमरो मान सम्मान रहऽके चाही। राजनीति दलके लेल राजनीति दल हमरा आवश्यकता है तऽ राजनीति दलके लागि हमहूँ आवश्यकता छियै। जे दल ई नहि बुझतै, बताउ हम अहाँ ठीक कहलियै, आइके अवस्थामे एमालेमे रामाधार रहलै, रामाधार जी न आचरण बेचने छथि, हम न आचरण बेचने छी, न हम अहाँके पार्टीके भजा कऽ हम कतहु न आर्थिक लाभ लाभ लेलियै, न हमरा कोनो ओहन किसिमके लोभ रहलै। तऽ हम जतेक पार्टीमे हम रहलियै, हम पार्टीके लेल योगदाने दैत गेलियै। और एहि बेरके बात है जे किया स्वतंत्र भेलियै, तऽ जाहि प्रकारके महोत्तरी अखने बात कैली विकासके बात, तऽ विकासके बातमे जे उम्मीदवार सब आयल छथि, हमरा बुझल ना हमरा समाजमे जाइके चाही। और राजनीतिमे जनता पार्टीसँ उठि गेलै, समयके पहचान करऽ पड़त जे आइ के दिनमे और विगत के दिनमे राजनीति दल के अवस्था फरक रहै। अहाँ जनै छियै जे एहि देशमे बड़का बड़का पार्टीके नेता सब है, केकरो विश्वास न है जे हम चुनाव जीतब, केकरो अपना सुरक्षा पर गारंटी नहि छै। हम उदाहरण देब जे गठबंधन के बहुत बड़का दल माओवादी के अध्यक्ष प्रचंड जी के बेटी जाहि शहरसँ 2 बाजी मेयर बनल छथि, ओही ठामसँ ओ निर्वाचित भेल छथि, ओहि आँट निकलथिन चुनाव लड़ऽ लेल, ओ अहाँके गोरखा 2 मे गेलथिन। ई कोनो हुनकर शौक न है। तऽ जनता के जे एकटा चाहना है, तऽ जनता के चाहना अनुसार राजनीतिक कर्मी के निर्णय होबऽ पड़तै। तऽ हम एहि बाजी देखलियै राजनीतिक दल सबके प्रति जे वितृष्णा भऽ गेल छै, जनता के आशा पूरा नहि भेलै। तऽ राजनीति ई गठबंधन कथी ला, अहाँ सब पूछब जे गठबंधन कैला। अहाँ निर्वाचन ऑफिस में, निर्वाचन कार्यालय में अहाँ अपना पार्टी के दर्ता कैलियै, जे देश के एकटा पार्टी भेलियै, निर्वाचन भऽ रहल है, निर्वाचन महापर्व है, अहाँ जनता में जाउ, जनता से निर्वाचित हो, और जनता से निर्वाचित हो तऽ जनता के लागि शासन करियौ, ओकर प्रतिनिधि बनू। लेकिन चुनाव से पहले ही डेरा कऽ 5-5 दल के गठबंधन कऽ के चुनाव में आबऽ के ई जनता के जे एकटा नी अधिकार है तेकरो वंचित कनाइ। तऽ एहिमे अहाँके ई जे राजनीति दल के प्रक्रिया है, जे गठबंधन कलकै तऽ ई ठकबंधन है कि गठबंधन है, वा नेता सबके चुनाव जीतऽ के लागि एकटा माध्यम गठबंधन बनलकै। तऽ एहिमे हमरा सन लोग नहि विरोध कऽ कऽ अतै मैदानमे, तऽ जनताके वोट कतऽ गिरतै से अन्योलता भऽ जेतै। तऽ हम बुझलियै नहि, ई लड़ाइ हमरा लड़ऽके चाही, गठबंधनके विरोधमे लड़ऽ पड़तै। मानि लिअ अहाँ विद्यार्थीके परीक्षा देबऽ, परीक्षेसँ परीक्षा गेटे पर घेर देबै जे नहि हम देबो देबो परीक्षा, तू विद्यार्थी अहाँके छोड़त नहि छोड़त। लेकिन रिजल्ट अबै छै, विद्यार्थीके रिजल्ट की अबै छै मालूमो नहि होइ छै, ओ ओकरा सहज स्वीकार करै छै। तऽ बताउ एहि गठबंधन के नाम पर राजनीतिक कैडर सबके साथ ई तऽ एकटा नी क्राइम है, ई तऽ अहाँके एकटा आतंक है जे एहन कहीं निर्वाचन होइ छै जे अहाँ निर्वाचने नहि लड़ू। मान लिअ हमरा कोनो गोटा राजनीतिक कर्मी के जरे मिले चाहे नहीं मिले, लेकिन बहुत बढ़िया बढ़िया कैडर सब है, गठबंधन कारण जनता में अपना बात लऽ कऽ जाइके मौके नहि देलकै। तऽ हम बुझलियै जे नहि, कोइ विद्रोह करैके लेल तैयार छी तऽ आउ मैदानमे, हम अहाँके सहयोगी छी, ई गठबंधन गलत दिशामे जा रहल है, आ नहि अहाँ सब नहि छी तऽ हम तैयार छी, हमरा सहयोग करू। और ई देश भरिमे जे एकटा नी माहौल है गठबंधनके विरोधमे, ताहिमे एकटा हमहूँ लगलियै। ताहि लऽ कऽ ई दल बदल जब खेलाड़ी भऽ जाइ छी तऽ खेलाड़ीके हम बार बार कहै छी जे हमरा खेल मैदान चाही, कोनो टीम से खेल हम हमरामे गुण है तऽ हम खेल सकै छियै। तऽ ई बात, ई आरोप तऽ इहो बात प्रकृतियो तऽ ओ छै ने। मानि लियौ एकटा टीम के जलेश्वर टीम के खिलाड़ी कोनो बढ़िया छै तऽ भंगो के टीम वाला ओकरा लऽ जाइ छै ने अपना टीम से खेलाबऽ। हाँ, तऽ हम अहाँ जे बात पुछलहुँ जे अहाँ स्वतंत्र किया भऽ गेलियै, तऽ ई स्वतंत्र एकटा नी अधिकार के बात है, आ जाहि अधिकार के हम प्रयोग केलियै जे जनप्रतिनिधि बनऽके इच्छा हमरा है, तऽ हम जाहि पार्टीमे रहलियै तहूमे हम अप्रोच केलियै जे हमरा चुनाव लड़ दिअ, हम एहिठाम अपन आचरणके बचा कऽ रखने छी, हमरा बारेमे हम चुनाव सब हारि गेली ठीक है, लेकिन राम आधार कापर जनता के बीच में जनता साथ कभी दुविधा में नहीं रहलै, कभी व्यक्तिगत फायदा में नहीं गेलै, ई बात सब हमरा बारे में है। ताहि लऽ कऽ अहाँके ई गठबंधन के विरुद्ध में हमर स्वतंत्र उम्मीदवारी है, और हमरा बुझाइए एहि क्षेत्र में जनता के इच्छा अनुसार के उम्मीदवारी है। ई उम्मीदवारी हम देलियै ये से मात्रे नहीं, ई लड़ाई हमर मात्रे है से न है, ई लड़ाई महोत्तरी क्षेत्र नंबर 3 के जनता के मतदाता के लड़ाई है, और यह चाहना है मतदाता के, एहिमे हम अहाँके उम्मीदवार बनि के एलियै। दोसर एकटा इहो कहब छै कि माने मेयरोमे रामाधार जी लड़थिन, प्रदेशोमे रामे आधार जी लड़थिन आ प्रतिनिधियो सभामे रामे आधार जी, एकरा कोन रूपसँ? बताउ मनोज जी, हम एमाले मे रहलियै तऽ एहिसँ पहिले एमाले के उम्मीदवार एहिसँ पहिले चुनावोमे तऽ रहथिन जी जी लड़ल हाँ हाँ 2074 सालके निर्वाचनमे। हम्म तऽ निर्वाचनमे एमाले के हाल की रहै, तऽ हम कहलियै उम्मीदवार नहि बनब। तऽ हम जाहि पार्टीमे रहलियै, जी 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 तऽ हम कहलियै उम्मीदवार नहि बनब, तऽ ओहि पार्टीमे उम्मीदवारे नहि रहलै। उम्मीदवारे होबऽ सब बड़ा मुश्किल रहै। तऽ जे जे उपस्थिति हमरा कारण एमाले के भेलै एहिठाम नगरपालिकामे, हमरा बुझाइए हम उम्मीदवार बनि देलियै। एमाले के बुझाइत होतै जे ओकरा मौका भेटलै, माने मेयरके उम्मीदवार बनलै। हमरा बुझाइए एमाले के हम हमरा सन लोक भेटलै जे उम्मीदवार उम्मीदवार भऽ बनि गेलै, देलकै। बनि देलकै, जे एमाले के निर्वाचनमे एकटा नी प्रतिष्ठित स्थान प्रतिष्ठा मिललै। ताहि लऽ कऽ अहाँके रहलै निर्वाचनके के जे परिणाम है, एहिमे विभिन्न बात होइ छै आ परिणाम जे होइ छै तकरा स्वीकार के जनाइ, ई तऽ अहाँके लोकतंत्रके ब्यूटीफुल बात है। तऽ हम मेयरके चुनाव तऽ लड़लियै, लेकिन हम एहिसँ पहिलहु लड़ल छलियै। तऽ ई मेयरके चुनाव खराब रहै सेहो बात नहि है। अहाँ मेयर माने पहिले जकाँ मेयर नहि है, स्थानीय सरकार है। तऽ हम सोचलियै एक बेर मौका भेटे तऽ स्थानीय सरकारके चलायल जाय। फेर बीचमे अलै निर्वाचन। निर्वाचन अलै तऽ हमर साथी भाइ, हित प्रेमी, एहि क्षेत्रके जनता, जनता कहलकै नहि, अहाँ अहूके लागि लायक छी। तऽ एहिपर प्रश्न करू जे निर्वाचन होबऽ जा रहल अइ, संसदीय निर्वाचन होबऽ जा रहल अइ, प्रदेशके निर्वाचन होबऽ जा रहल अइ, कि हम एहिमे नेपालमे संसदीय निर्वाचनमे हम फिट छी कि नहि छी? यदि हम फिट छी तऽ हम फेर उम्मीदवारी दऽ सकै छी कि नहि दऽ सकै छी? ई कहाँके संविधानमे हइ जे हम उम्मीदवार? हँ, हमर हमरा प्रति कोनो बात हइ, ओहो निर्वाचन भेलै, ओहो निर्वाचन भेलै, हमरा बारेमे कोनो शिकायत भेलै जे हम पार्टीसँ लड़लियै तऽ बड़े दीवानासँ लड़लियै, हम आइ लड़ि रहल छी तऽ बड़े दीवानासँ लड़ै छियै। हम अपनामे कोनो खोट नहि आबऽ देबै आओर ई जनताके इच्छा हइ जे रामाधार कापर मेयर बनि जैतै तऽ बढ़िएँ रहितै। लेकिन रामाधार कापर ठीक निर्णय कलकैए जे एहि संसदीय निर्वाचनमे 3 नम्बर क्षेत्रसँ अहाँके प्रतिनिधि सभाके उम्मीदवारी देलकैए। हमरा बुझाइए हमरामे उत्साह है, हमरा साथ जे लोकके जे एकटा सद्भाव है, ई हमरा साथ जुड़ल है। ताहि लऽ कऽ मेयरके उम्मीदवार भेलियै तऽ मेयरके उम्मीदवारके बाद उम्मीदवारी नहि देबऽके तेहन बात न है। हम देली उम्मीदवारी। देश भरिमे अहाँ देखियौ जे एहि बाजी राजनीति दलके बारेमे आ गठबंधनके बारेमे। हँ, ओहि समय ओहि सन्दर्भमे एहिमे हम एकटा जिज्ञासा राखि दै छी। राष्ट्रिय अन्तर्राष्ट्रिय सेहो राजनीति देख रहल छियै। ई गठबन्धन जे भेलैए से बहुत आदमीके कहब छै कहीं ने कहीं जे बहुदलीय प्रजातन्त्र छै ताहि प्रतिके खतरा छै। अहाँके की बुझाइए? देखियौ, जे लोग सब गठबंधन कयलनि हँ, पहिले तऽ कनिका बात कऽ लेबऽ पड़त जे एहि देशमे सैद्धांतिक बातके कोनो अर्थ है? अहाँ गठबंधनके बढ़िआँ से देखियौ जे कोन परिवेशसँ गठबंधन भेलैया, केकरा जोरे केकरा गठबंधन भेलैया। तऽ गेलै मधेशवादके बात के करै छलैया? मधेशके अधिकारके बात के करै छलैया? मधेश मधेश कहि कऽ एहिसँ पहिले चुनाव के जीतलै? ओकर परिस्थिति कतऽ रहलै? तऽ ई कोनो बात नहि, कोनो मधेशके अधिकारके बात नहि, चुनाव केना जीतबै ताहि लऽ कऽ गठबंधनके बात है। तऽ हम कहली अहाँके गठबंधनके कोनो उद्देश्य नहि छै। नेता सबके जनतामे जाइके अकेला हिम्मत न है। बताउ, गठबंधन के बिना कोनो दल जे पाँच गो गो दल है, चाहे ये माले और जसपा के गठबंधन होई, चाहे अहाँके एनी पाँच गो दल के कांग्रेस, माओवादी, यानी जे गठबंधन है, एहिमे से कोनो दल के अकेला मैदानमे जाकऽ चुनाव लड़के हमरा बुझाइए केकरो आँट न है। तही लऽ कऽ गठबंधन भेलैए। आओर एहिमे अन्तर्राष्ट्रीय बात, राष्ट्रीय बात, ई सब हमरा न बुझाइए। हम एकेटा बुझै छियै जे कोनो विधि चुनाव जीतके। नहि, ई हमरा पूछऽके तात्पर्य ई छलै कि एक देश डेमोक्रेसी कहै छियै आ दोसर देश हँ, दोसर देश सब आदमी मिलके एक एगो उम्मीदवार दै छियै। ओहि विषय पर आबेलै। अहाँ बहुदलीय व्यवस्थाके बात कलियै, मल्टी डेमोक्रेसीके बात। नेपालमे तऽ संसदीय व्यवस्था है। तऽ अहाँके ई जे है, एहि लोकतंत्र के परिभाषा की की? जे लोकतंत्र के पबनीमे सब गोटा माने छठि होतै तऽ सबके घरमे अहाँके पूरी पकै छै, ठगुआ पकै छै, घाट पर जाकऽ पबनी करै छै। सौंसे जलेसरके महोत्तरीके लोक सब एके जगह ठगुआ पका कऽ पूजा करब, ओहि एहि प्रकारसँ ई कोनो कोनो मतलब नहि। ताहि लऽ कऽ ई लोकतंत्रके खतरा सीमित लोग जनताके सबसँ बड़का लोकतंत्र की होइ छै, जाहि व्यवस्थामे जनताके विश्वास होइ और जे जे नेता सब एहि देशके शासन करै छै, जे लीड करै छै, ओकरे प्रति विश्वास जनताके टूटि जाय तऽ डेमोक्रेसी कमजोर होबऽके तऽ गारंटी है। कथीके लोकतंत्र, केकरा कहलियै लोकतंत्र? अहाँ बताउ, हमरा नाम लेबऽ चाही चाहे नहि लेबऽके चाही? बजरंग नेपाली जी उम्मीदवार नहि छथि गठबंधन के कारण, राम कुमार शर्मा जी उम्मीदवार नहीं छथि गठबंधन के कारण। हमर व्यक्तिगत कोनो बात नहीं, लेकिन एकटा तऽ बात है, हुनका इच्छा तऽ रहले जे चुनाव लड़ी, राजनीति तऽ करै छथि, राजनीति करै छथिन, हुनकर अपन हिस्ट्री तऽ है, लेकिन ई गठबंधन के कारण जनता के बीच में अपन बात कह के मौको नहीं भेटलै। तऽ ई लोकतंत्र तऽ न है, ई तऽ अहाँके लोकतंत्र कमजोर भऽ रहल है। लोक माने भेलै लोकके इच्छा के बात करबै से ने लोकतंत्र भेलै। तऽ ई अहाँके और एकटा बात नेपालमे भऽ रहल है, देखने होबै जे हमर बाबा भी जकरा नेता मानलकै, हमर बाबू भी जकरा नेता मानलकै, हमरो कहैया ओकरे नेता मानऽ लेल। एहि दुनियाके इतिहासमे एना कहीं भेलैया जे 40 साल पहिने से? 40 साल पहिलेसँ तऽ नेतो सबके सोचऽ पड़लै। हम हमरे क्षेत्रमे अहाँके आदरणीय नेताजी सम्मानित फिगर छथि, बहुत बढ़िआँ महंत ठाकुर जी एहिठामसँ जीत कऽ गेलन, जनता सम्मान कलकै जे एक बाजी लिअ, मधेश आंदोलन भी भेल रहै और सम्मानित व्यक्ति अयला चुनाव लड़ऽ, हुनका देल जाय। लेकिन हुनका जब चुनावमे जिता देल गेलै, जीत कऽ गेला, तऽ न ओ जनताके बाचा पूरा पूरा भेलै, न ओ विकासके काम। राष्ट्रीय नेता रहलथिन तऽ एहि जगह पर तऽ राष्ट्रीय लेवलके विकास होबऽके रहलैया। अहाँके लोक जते बड़का नेता मानैया तते जिम्मेवारीके पूरा करऽ पड़त। तऽ बता दिअ की फरक पड़लैया ई महोत्तरी जिलाके ई 3 नंबर क्षेत्रके के की महसूस है जे हमरा पार्टी हमरा हमरा क्षेत्रसँ निर्वाचित राष्ट्रीय फिगर छलऽ, एहन कोन राष्ट्रीय बात भेलै? से तऽ जेहो एगो इंजीनियरिंग कॉलेज रहे, अगला साल के बजट में आयल कि महोत्तरी के जलेसर में इंजीनियरिंग कॉलेज के स्थापना हो। आइयो आइयो अहाँके हमसब गाँव में जाइ छी, आब हम अहाँके जानकारी कराई जे आइ के दिन में भी कहै छथिन समाज में आब हम ई चीज देब, तऽ वृद्ध शरीर भेलै हुनका, हुनका हुनका वास्तवमे हुनका दोष देनाइ कोनो कोनो मतलब नहि। महंत ठाकुर जी के अगाड़ी बढ़ा कऽ कुछ लोग फायदा लेबऽ चाहै छथिन, ई बात शायद महंत ठाकुर जी के भी मालूम है, हुनको मालूम है। हुनकर अवस्था बड़ा बढ़िया से लोग लिख रहल है जे हुनका आराम करके अवस्था है और हुनका जबरदस्ती पकड़ि कऽ, हाथ पकड़ि कऽ खड़ा कनाइ, हुनका से भाषण करबनाइ और हिनका मार्फत हमहूँ सब पावरमे रही, काल्हि अहाँके आर्थिक चल खेल होइ, विभिन्न बात है। तऽ ई लोकतंत्रके अहाँके उपहास भऽ रहल है। एहि प्रकारसँ निर्वाचनमे हम अहाँके कहै छी लोकतंत्रके बलियो करऽके लागि नेपाली जनता खुलि कऽ आबि गेल है और एहि देशमे एकटा अभियान भऽ रहल है। अहाँ देखै छियै जे बड़का नेता सबके विरोधमे ई सब कहै छथिन जे गठबंधन करू, हमसब चुनाव जीती, देश संचालन करी। अखने से बाँट बखरा भऽ रहल है जे प्रधानमंत्री एते दिन अहाँ बनब, एते दिन हम बनब। नेपाली जनताके के प्रधानमंत्री बनतै ओहिसँ मतलब नहि है, नेपाल कहाँ रहतै, नेपाली कहाँ रहतै, नेपालके विकास केना होतै, नेपाली जनताके सुख सुविधा केना भेटतै। मुद्दा दूगो है, केकरो पावर चाही, सत्ता चाही, जनताके विकास चाही। ताहि लऽ कऽ अहाँके एगो अभियान भऽ रहल है, अपने देखने होबै जाहि देशके नागरिक समाज बौद्धिक सब अभियान कर रहल है कुछ नेताके नाम लऽ कऽ जे यदि नेपालमे राजनीति बचाबऽके है, लोकतंत्र बचाबऽके है, एहि देशके देश राखऽके है, तऽ ई जकरा हमर बाबो नेता मानने रहै हमरो मानऽ पड़ैया, ताहि लऽ कऽ एकरा सबके साइड करऽ पड़तै। एकटा बहुत बड़का अभियान भऽ रहल है और नेपाल अहाँके एकटा परिवर्तनके दिशामे अगाड़ी बढ़ि रहल है आ युवा पीढ़ी सब एहि बातके बुझि गेलै। ताहि लऽ कऽ अहाँके गठबंधन नेता सब कहलकै, जनता ओहि गठबंधन के मानऽ के लेल तैयार नहि है। ठीक, एतऽ दूटा गठबंधन के उम्मीदवार छै, एक दिससँ माननीय मोहन ठाकुर जी, दोसर दिससँ हरिनारायण यादव जी। अहाँ स्वतंत्र रूपसँ एलियै, अहीँके मत किया देल जाय? एहिमे एहिमे अहाँके हमरे मत कैला देल जाय ई बात कहऽके हमरा अधिकारो है। हम अहाँके जते नेताजी अइयो होता तऽ अहाँ ईमानदारी साथ कहू जे हमर आवश्यकता की है। हम कैला कहै छी हम राजनीति करब जी, हम राजनीति करब जे अहाँ सब बढ़िआँ काम हम करब, ताहि लऽ कऽ हम राजनीति करब। हम कैला निर्वाचन लड़ब जी, आ हम जीत कऽ की करब? तऽ जे लोग करता ताहिसँ बढ़िआँ हम करब, ताहि लऽ कऽ हमरा वोट दिअ। आइयो हम उएह बात कहै छियै जे हमरा वोट दिअ, हमरा पर विश्वास करू। और हम हमरा पर आइ के दिन में अहाँके विश्वास करैके सिवा उपाय नहीं है, हमरा मौका दिअ। एगो बात। दोसर बात रहलै जे पदीय जिम्मेवारी जे है, जे उम्मीदवार जी सब छथि से सब पदीय जिम्मेवारी पा लेने छथि और हुनकर भूमिका जनता सब देख लेने है। महंत ठाकुर जी आइ न महोत्तरी में एक बाजी जितला है एहि क्षेत्रसँ चुनाव, लेकिन बार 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 राष्ट्रीय राजनीति में उ रहबे कैला है। न मधेश के लेल कोनो योगदान भेलै, न एहि देश के लागि भेलै, न जनता के लागि भेलै। भेलै एतबे जे विभिन्न नारा दऽ कऽ पावर में अहाँ रहली। ठाकुर जी के बात चाहे कांग्रेस में रहली, चाहे जतऽ जतऽ रहली, अहाँ पावर में रहली। अहाँ के पावर के स्वाद जनता के नहीं मिललै रहलै। हरिनारायण जी छथि हमर बड़ा नजदीक मित्रे छथि, बात होइए। ओहो एहि देशमे निर्वाचन लड़ि कऽ प्रतिनिधि भेला और केंद्रीय सरकार के मंत्री भेला, कृषि मंत्री, कृषि मंत्री भेला। जबकि ई एरिया ई सब कृषि पर आधारित है एरिया, विशुद्ध रूपसँ, विशुद्ध रूपसँ अहाँ कृषि के बात करबै तऽ कृषि के जते काम है से एम्हरे करऽ के है। जी जी। लेकिन हुनका कृषि मंत्री भेलथिन, हम कोनो शिकायत नहि करै छियै। तऽ हुनकर मंत्री भेला के बाद एहिठाम जनता के कृषि क्षेत्र में की योगदान भेलै, कथी कऽ सकला, कैला ने ओ केलथिन से तऽ ओहे कहता। तऽ हम बुझलियै जे पद मात्रे भेलासँ न होइ छै, पदके प्रयोग करऽ पड़त, पदसँ अहाँके काम करऽके जानऽ पड़त। तऽ से काम हुनको बुते नहि भेलै। एहिठामन हुनका मौका भेटल है, एहिठामके जनता सब देलकै। ताहि लऽ कऽ माने हम दोसर उम्मीदवारके बारेमे बेसी बात करऽसँ मतलब हम अपना बारेमे, हम कोनो पद पर नहि छी, हम संघ संस्था से विगत में जुड़ल रही। कोई नेताजी सब छथि, हम जतेक विकास के बात सब एहिठाम आनि कऽ करैत होबै कतहु कतहु, ओ हम अपना क्षमतासँ करै छियै। तऽ हम जनप्रतिनिधि कतहु आइ तक नहि बनलियै जे लोकके अति एगो कहऽके है जे राम आधार कापर जी एहिठाम भ्रष्टाचार कऽ लेलथिन, ई कऽ लेलथिन। हम संघ संस्था चलल, ई हमरा क्षमताके बात है, हमरा विवेकके बात है। और अहाँ साथ बातो भेल रहे जे एहि संस्थाके फेर सुचारू करऽके है। किला बड़ा बड़ा मस्ती अबै छै जब समाजमे काम करै छियै। तऽ बताउ एहिके नेताजी सब जते उम्मीदवार छथि हुनका पुछियौ, आइ के दिनमे हमर 9 गो पानी टंकी निर्माण के लिए हम अपना मेहनतसँ बिना स्टेटस छ, हमर कोनो स्टेटस एहि देशमे न है। हम एगो पार्टीके रहलियै और एगो प्रदेश कमिटीमे रहलियै बस। आ विकासके बात हम करै छलियै आ हम जे विकासके बात कऽ दै छियै, हमरा बुझाइए एहि नेताजी सबके नॉलेज ओहिठाम न है। ताहि लऽ कऽ हम एहि परिवर्तन देखबै। एहि हम अहाँके बहुत जल्दी यदि हम निर्वाचित होइ छियै एहि क्षेत्रमे हमरा मौका देता तऽ हम विगत के जे जनप्रतिनिधि सब भेला है, हम फरक तरीका से प्रस्तुत होबै, ई विश्वास हम अहाँके माध्यम देबाबऽ चाहै छी। आ एहि लऽ कऽ हमर उम्मीदवारी है। तऽ अहाँ जेना आरो आरो उम्मीदवार ई बात करै छथिन कि शहीदके सम्मान करबै, मानि लियौ ई डेवलप ई कॉलेज खोलि देबै, ओ कॉलेज खोलि देबै, से सब नहि कहलियै? तऽ हम सब खोलि देबै। हम अहाँके अगाड़ी हमरा जब मौका भेटतै तऽ हमर जिन्दगीके पूरा टाइम ओहीमे लगतै। आइ हम बाचा करिते चलियै हम ई करब ओ करब, ताहिसँ बढ़िआँ हमरा बुझाइए एहि क्षेत्रके मतदाताके विश्वास है जे राम आधार कापड़ कऽ सकै छै। हम जे बजै छी तऽ लोकके कहीं ने कहीं ट्रस्ट होइ छै जे ई आदमी करतै। ताहि लऽ कऽ हम कहलियै जे एहिके समस्या हमरा मालूम है जे कहाँ की करऽके है, हमरा हॉस्पिटलके अवस्था की है से हमरा मालूम है, हमरा की करऽके है। एहि कृषि पर आधारित है लोग, लेकिन आकाशे खेती पर पानी नहि पड़लै तऽ खेतिए नहि भेलै। हमरा ओ बात मालूम है जे की है करऽके। तब विकास के बात सब हम तऽ अहाँ जरे बार बार करैत रहै छी, ई सब मुद्दा हमरा मालूम है। ताहि लऽ कऽ हमरा ई मौका भेटे, हमरा एकटा नी स्टेटस जे होइ छै से हमरा एकटा पद मिले एकरा सीधा भाषामे, तकरा बाद हमर मूल्यांकन शुरू होए। आओर हम अपना क्षमतासँ हम सीधा साधी कहली जे निर्वाचन क्षेत्र नंबर 3 महोत्तरीके हम परिवर्तन भी करबै समाजमे और विकासके नया लहर ला कऽ देखबै। हमसब कार्यक्रमके अंतिम दिस छी, अहाँके जीतके आधार की सब है? हमरा जीतके आधार है जे एहिठाम लोक कहै छै, हम कहब तऽ माने जे विकास बुझने होइ तकरा वोट दियौ, तऽ हमरा बुझाइए हम अपना जीवनमे ई विकासके बात सब करिते एलियै यऽ, बचपनसँ करैत एलियै। लोक कहै छै जे ईमानदार होतै तकरा वोट दियौ, हम बुझै छियै, हम अपना भीतर खोजै छी जे हम कहाँ बेईमान छी। तऽ ओना आदमी छी हम, अहाँ बात करै छी, कोनो जब चलऽके ढङ्ग नहि भेल होइत, कोनो जब बात करऽके ढङ्ग नहि भेल होइत, बाँकी हमरा बुझाइए हम कोनो लोभ लालच एन्नी ओन्नीमे आइ तक नहि हम पड़ली। तऽ समाजके बीचमे ई हइ जे ई ईमानदारो हइ, एकरा वोट देबऽ पड़तै। दोसर बात हइ जे हम एहिठाम समाजसँ बहुत ज्यादा भीजल छियै, ताहि लऽ कऽ अहाँके हमरा बुझाइए जे अपना अपन जनप्रतिनिधि लोक अपना नजदीकेके लोकके बनबै छै। काल्हि खनमा महन्थ ठाकुर जी निर्वाचित भइयो जेथिन तऽ महन्थ ठाकुर जीके ई अवस्था न है जे ओ जनतामे आबि कऽ काम करतथिन, आओर हम जनताके बीचमे छियै। ई सब गोटा बुझि रहल है जे एहि आदमीके कनिको बदमाशी करतै तऽ एकरा दूगो बातो कहब जे तू बड़ा भाषण कैले, काम धंधा कुछ न हो। ई मौका महंत ठाकुर जी के कहू के मौका न है जनता के, ताहि लऽ कऽ हमरे वोट देबऽ वाली बात है। दोसर बात है जे लोग अपना बारे में अइये कहता उम्मीदवार, चाहे हरिनारायण जी रहोत, चाहे महंत ठाकुर जी रहोत, चाहे औरो उम्मीदवार सब अपना बारे में जे जैथिन कह तो हुनका बारे में देख लेने है जे अहाँके पदीय जिम्मेवारी भेटल तऽ अहाँ ओकरा केना निभेलियै। और हमरा बारेमे हमरा आइ तक मौका नहि भेटल है, ताहि लऽ कऽ समाजके इच्छा है जे हम बोलबाला देखै छियै एकरा मौका देल जाय, ई काम करतै। हमर आधार तऽ जनताके बीचमे हम छियै, हम स्वतंत्र उम्मीदवार छियै। हमरा साथ अभी माहौल है जे कोनो पार्टीके साथी सबके ई बात बुझि गेल है सब गोटा जे ना एहिठाम परिवर्तन चाही, एहि विकास चाही। तऽ विकासके नाराके बात करबै तऽ ओहिमे हम खरा उतरबै, ताहि लऽ कऽ बुझाइए जे हमर उम्मीदवारी सबसँ फिट है और एहि बेर महोत्तरी क्षेत्र नंबर 3 के जनता हमरे सिलेक्शन करता। चलू हमसब अंतिममे चलि आयल छी, ओना बहुत रास बात भेलैए, अंतिममे ओना फेर फेर बात होतै एहि बातचीतके लेल किछु जे छूटि गेल होतै अहाँके बुझाइए तऽ ओ बात अपने राखि सकै छी। देखियौ, जनता के बीच में हमरा कहऽ के बात है जे मतदान बहुत बड़का चीज है, मतदान राष्ट्रीय पर्व है, अहाँके मत अहाँके प्रतिनिधि बनतै। तऽ सम्पूर्ण मतदाता से हमर विनती है, अनुरोध है जे अपने सब अहाँके मतदान बड़ा सोचि कऽ होय, अहाँके मतदान हमरा आबऽवला संतानके हमरा भविष्यके निर्माण करतै। ताहि लऽ कऽ हमर विनती है जे अहाँके लेल जे उपयुक्त उम्मीदवार होय तकरा मतदान कयल जाओ। आ हमरा बुझाइए जे हम अपने सबके बीचमे एगो सेवक बनऽके लागी तैयार छी और एहि बेर हमरा मतदान कयल जा। हम एहि क्षेत्रके और क्षेत्रके जनताके महसूस करबै जे विकास केकरा कहै छै, विकास केना होतै। एतबे बात कहऽके है। एहि बेर हम विश्वस्त छी जे एहि बेर महोत्तरी क्षेत्र नंबर 3 के जनता हमरा मौका देता और हमर जिंदगी ओहिमे लागि जेतै। जे हम जै माटीमे छियै, जै धरतीमे छियै, जाहि समुदायके हमरा प्रति आशा है, ओहि आशाके हम पूरा करबै। हद हमरा बुते जतेक होतै तेते करबै, इहे बात हमरा कह। जी, हमरा समय देली ताहिके लेल धन्यवाद। अपनेके बहुत बहुत शुभकामना, अपने जितियौ आ एहि माटिके जेहन विकास चाही ओहि विकास लऽ कऽ अबियौ। चलू, अहाँ मार्फत आब सम्पूर्ण मतदाता और जतेक जिलावासी देशवासी सब गोटामे हमरा तरफ से दीपावली छठ के शुभकामना है। ई पर्व बड़ा हर्ष उल्लास के साथ हम सब मनाबी, सब गोटा के शुभकामना है। जी धन्यवाद। दर्शक महानुभाव देखलहुँ, महोत्तरी जिल्ला संसदीय क्षेत्र निर्वाचन क्षेत्र नंबर 3 से प्रतिनिधि सभा सदस्य के उम्मीदवार रामआधार कापर जी के बातचीत सुनलहुँ। निश्चित रूपसँ ई महापर्व में गोप्य मतदान छै, केओ नहि जाइ छै देख। अहाँके प्रतिनिधि केहन होयबाक चाही, एक बेर छाती पर हाथ धऽ कऽ जाधरि हमसब अपना मतके प्रयोग नहि करबै अहाँ अहिने रहत। केओ आयत किछु बाजि कऽ चलि जेतै, केओ एतै किछु बाजि कऽ चलि जेतै। बेस, तऽ हमरा सबके देखि देलहुँ ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। चैनलके लाइक कऽ दियौ, सब्सक्राइब कऽ दियौ, शेयर कऽ दियौ। धन्यवाद, नमस्कार। धन्यवाद।